तऽ भरि दिना ओतने और दियो नहीं एमे तऽ ओतने हमरा आदमी से पुख्ता आदमी से हम नहीं खेबै, हमरा मुंह नहीं छाम बनेलिए त। हैया ले, नहीं खेबै। त नहीं खाना दारू झेल दे छौ, हमरा कथी छै? धैनी छौ जे धान हेतौ। कही ना ओकरा कथी ला बजै छै ई हौ? खटबैत खटबैत चमड़ा होइ छौ ने देह पर, से घैंच के खा जेतौ ई। हे बुढ़िया, तू चारे लिखा रह त कुरपा से लड़े ल। इएह जे पहिने कमबै पर धान और देब सुरता रहितियै ने तऽ की से की भए गेलै। ए कपड़ा पिन्ह न ला, तू बजै छी लाज हमरा होइए। तोरा लाज रहि दियौ तऽ तू चैनल के सब्सक्राइब कए दियो। हाँ, कमेंट करब की? कहाँ बहरेले है? फोनो के लिए करके तैयारिये में छियै। रश्मिता यो, रश्मिता। ए हाँ। अरे टाइम देखै छी कते भए गेला। कनी काज छलै, चलू ने। चलू चलू चलू। हम ओ पेड़ा ताकै छियै, फोन केलियै, कहाँ गेलै? ले हट हट, बच्चा करू हट। चल। बैठू बैठू। बैठिए। बैठू। चल। मोबाइलो बिगड़ि गेलै। ए बे, तोहर तऽ दिमाग खराब छौ, एते लोग मोबाइल के गोद गोद केलक हँ। जना तऽ तेने कमबै छौ, आब हैंग होय वाला मोबाइल चलबैत रहै छै हर समय। की करबी तऽ? ना दीदी के पर्दा। एको क्षण तू मोबाइल के संग मत रह दै छी हैं, एना कहीं मोबाइल के गोद गाज केलकै। गेम खेलै छी की लूडो? अरे चाय तऽ पी लेलियो आब। हाँ। आ हम एकदम बाजार जाइ छियो जाय। जो बाबू अथी ना नहीं, कनी बैगन ना है 1 किलो, एक जब किलो। तोरी बैगन में छौलका बड़ी मोट है छै, उन देखो दोसरे लजका तरकारी कोन न अथी ला लियन त परोरे। हेतै परोर तऽ परोर ला लियो, एको पौआ, एक पौआ भिंडी ला लियो। भेल है भिंडी पर हमरो मन रूस फुसाई। हे तऽ ले जो, हम ऋण देबो जो। ठीके छै, अपन काम धंधा देखिए है। हमारे तो चलिए गेलो काम पर, आब साँझे के तो की करबी तऽ करऽ पर। आइ नहि एते मर्दबा पैसा लए कऽ तकरा घरमे रहनाइ मुश्किल छै। कहलहुँ कि पिताउ नहि ने, कनि लेट भऽ गेलै बुझलियै। है अपना आरके दुनू गोटा जर होइ छै ने, समय तखनिए से चालू होइ छै, आ नहि तऽ जखनी से अलग भए जाइ छै तऽ समय तऽ बुझियौ केना रहै छै नहि रहै छै, जेना स्टॉप नहि भए जाइ छै तहिना छै। कतबो लेट हेतै तऽ सवेरे छै अपना। हँ ओ तऽ छेबे करलै। आ चलू ने, आइ की कहै छै घूमै लए जाइ छै कतहु। चलू ने, जेबै ने। आ भरि दिना कामो करबै, पैसो हाथेमे रहतै, जतऽ मन हेतै ततऽ चलि जेबै। हेतै हेतै। जा, गाड़ी कथी लए लोक रोकलियै? चलू ने, कनि कला उतरि कऽ गप सप करै छियै तब चलबै। नहि भेल छै कनि बेसी टाइम, ताहि दुआरे घरसँ आधा घंटा पौने घंटा सवेरेमे हम ताल लगा दै छियै, हे जेबो जेबो हम बाजार जेबो। मम्मी आरके फास्टमे हमरा खाय लए दए दै छै, हम चलि दै छी। अच्छा हेतै, चल। चलू ने, गप करै छी तब। आउ ने, एते बैठे छियै। एतऽ आउ। ए भगवान, तब केना की छै? ठीक छै। रातिमे गप करै छलहुँ ने? हाँ। यहाँ तऽ सुति रहल हेबै भैंसा। हाँ, सुति रहल यऽ। हमरा तखनी ओंघी लागलै बड़ी जोर, लेकिन तकर बाद 5 मिनटके बाद तऽ हमरा साफे दिमाग पर से नीने उड़ि गेलै, नींद चैन सब खतम। कथी भेल छै? यहाँके बारेमे सोचैत सोचैत यहाँके चेहरा नजरि पर घुरैत अन्हारोमे बुझि पड़ै सामनेमे छै। अहाँके बेसी दिमाग पर चले। हाँ। आ एकटा बात कहू तऽ, अहाँके घरमे के के यऽ? मम्मी छै, माय बाबू छै, हम छी, बुझियौ ने 3 प्राणी छी। ए 3 गोरे छै? हाँ। तब बियाह शादी नहि करबै अखनी की? बाबू कहलकै 2 साल से कहै छै बियाह करबो, कहलियै हम अपना पसन्द के लड़की करबो। हाँ सो बात। अखनी ओ बियाहो नहि ने भेल। देखियौ जते खिजामे विवाह करै छै ने, बहुत तरीकाके काल्हि समाजमे नहि देखै छियै, है एना रे ओना रे फल्लाँ चिल्लाँ, बहुत बात सोचऽ पड़ै छै, समयो होइ छै हर चीजके, तकर बाद शादी विवाह एक दिनके खेल नहि ने छियै। ठीके छै। की कहै छै, अहाँ हमरा राति खिना कहने छलियै ने कोनो बात? हाँ कहने रहू कि की डिसीजन लेलियै से अहाँके कहने रहू ने। हम यहाँ से देखियौ हमरा ओते राखि जगाके नहि यऽ हिसाब बारी काज। आ की कहै छै, अहाँ काम कोन करै छियै? काम देखियौ हम करै छियै लेबरेके काम, हम कहबै इंजीनियर छियै से नहि ने हेतै। एकलौता बेटा छियै हम, रामचंद्राके एकलौता बेटा। हाँ हाँ। हमरा बाप पुरखाके पूरा सम्पत्ति छै, जमीन जथा जे छै पूरा छै, घर मकान नहिए यऽ हमरा, वएह टीने तीने देना छै ठोकुआ टाट एकदम ओ स्टैंडर्ड तरमे जमीन तमीन बना कऽ आराम बुझियौ ने जे घर छै स्वर्गोसँ हमरा लिए सुन्दर छै। हँ हँ। आ हमे काम तऽ कुछो नहि, वएह पढ़ै लिखै लए कनि कमे छियै, 7-8 क्लास पढ़लियै, लेबरे तेबरेमे ओहो नहि कहै छै बाबू आओरके जाइ लए, जबरदस्ती जाइ छी। कहलियै बैठल की करबै, 2 टका रहतै तऽ कहै छै फल्लाँ कोइके पैसा छै, नहि छै तऽ कोइ नहि बजबै छै। हँ हँ, कोनो काम तऽ कामे काम भेलै तऽ ने। कोनो कामे नहि छै, काम करैमे कथीके लाज, कथीके शरम, ताहि दुआरे। आर ओतुका बात हमरा कनिए कोन मन तनी कूट कूट करै। रौतका बात कथी अहाँके नहि कुछो पूछैके यऽ हमरा हम से? की पूछबै, हम यहाँ से कुछो नहि पूछबै। यहाँ देखियौ, यहाँ हमरा तन मन धन दिल दिमाग यानी कि हमरा रोम रोममे यहाँ बसि गेल। हम सब बात यहाँके सच्चे सच्चा कहै छी, हम यहाँसँ दिल जानसँ ज्यादा प्रेम करै छी। हमरा मनमे यहाँ बैठ गेलियै, यहाँके हम अपन मनके मन्दिरमे बैठा कऽ राखि लेने छियै। यहाँ हँ कहबै बस खेल खतम, आ नहि कहबै तऽ फेर हम लड़का छी, यहाँ साथमे कोनो ओहन दबाव नहि देबै जे हमरा साथमे हँ। तऽ हमरा उहे बिल्कुल पसन्द नहि छै, बुझलियै? कोइ हमरा दबाव दो। हँ। हमरा की पसन्द छै, ठीके छै, हम एक चीज लागी अहाँ सब माया करै छी, लेकिन ई नहि लड़की देखू, लड़की कोनो खेलौना नहि होइ छै सही बात जे छै, आइ सही। माया करलियै काल्हि छोड़ि देलियै। हमर मनमे से नहि छै, एतने माया करै छै तऽ हम तोरा शादियो करबै। हँ ठीके छै, तऽ अहाँके कथी विचार यऽ से कहू। देखी, हमर विचार तऽ एकदम छै जे काल्हि हेतै ने से आइ करबै, जे आइ हेतै से अखन करबै। यहाँ कहलियै ने ई बात, आइ हम जेबै घरपर, अपना मम्मी पापासँ गप करबै, आ तब हम यहाँसँ फोनमे गप करै छियै, डायरेक्टे कोनो बात नहि छै, जहिना भेटबै तहिना भेटबै। गाड़ी तऽ जाना हमरा के बजै छै कतऽ, गाड़ी तऽ हमरे ना मान के छियै जाना छियै के। ए, सब खेल हम बुझै छियै, भरे दिन रहै छै एन्ने ओन्ने। ई लड़की के छियै, हमरा ई बात फुलचोभीके कान तक पहुँचाबऽ पड़तै। ई बिगड़ि गेलै, खतम छै ई काम। ई तब कहै छै जे हम पैसा नहि छौ, गाड़ीमे पेट्रोल देलियौ तऽ हे ई केलियौ तऽ हे ओ केलियौ। हमरा बुझाइ छै ई लड़का ठीके छै, मेहनती छै। की डिसीजन लै छी, यहाँके हम कहियो दुःख नहि देखब, यहाँके हर दुःख सुखमे हम साथ देब। के हम मजदूरिए के नहि करै छियै, जागीर नहि करै छियै, तेल की से तऽ यहाँके तरहथी पर राखब। रह ने तू, जे मन होइ छौ से कर, तरहथी पर राखबो, तरहथी पर तऽ ओतऽ रहबी बिल्कुल चुरकी नहि तोहर उखड़ा देलियौ तऽ हमर नाम तसना नहि। फ्रीमे टका आबै छै भरि दिना, हम कहै छियै घरमे टका कमेतै, टका कमा कमा कऽ सबटा भरमा भूर या ने तोहर सब। तऽ हमहूँ ने हमहूँ अहाँसँ माया करै छी। ठीक है, ठीक है। कसम है, मनके बात यहाँ हमर बुझि गेली। हम जे चाहै छलियै बड़ी फुर्सतसँ भगवान दुनू गोड़के भेँट घाँट करेलकै। ठीके छै, तऽ हम अपन माँसँ आओर बाबूसँ गप करै छियै, खूब नीक दिन ताकिके अपना आरके जेहन देखबै। देखियौ, आदरे विवाह हमरा कुछ नहि चाही, कुछ नहि लायब। होतै जे हेतै नहि हेतै, मन्दिरमे जाकऽ बियाह करबै हम, गौआँके भोजे माँगतै, गौआँके देबै भोज खाइ लए। होतै लै यहाँके लेकिन खर्चा नहि हुअ देबै। यहाँ पढ़ल लिखल छियै, हमर घरके मालकिन यहाँ बनल, यहाँके ओ उंगरी पर खटबै हम। होतै या हमरा चलेबै जेहन तेहन चलबै हम। लिअ चलू, आब अपनो जाइ छी, चलू। बैठिए लेबू। चलू। अब तऽ हम खेल तोहर बुझै नहि छियै, जाम तऽ छोड़बे देबो तोरा। पटरू गहूम खा लेने हेतै। ओने कतऽ जाइ छी? कथी रे, सैटा बकरी पटरी गहूम खा गेलै या लोक के नहीं, बेट खाउ गहूम के बेटी तऽ- सबके ओना ओने रे बकरी पटरू छोड़ि दै छै, बेट खाउ के बेटी सब। कहै छियौ। कथी? एकटा बात बुझली यऽ? कथी? हमरा तऽ एकदम से टेम्परेचर हाई भए गेल छौ, अंगना चल कहै छियौ तोरा। बाजार गेलहिन तू? नहि गेलियै, रास्ते चल ना, बाजार कहाँ ना हो, सब उजाड़ देलकै खेत पथार। अंगना चल ने, सब चीज कहबौ। अतऽ नहि कहि सकै छौ। मूड हमर खराब भए गेल मूड छै। तऽ हमर खराब भेल, सभटा गहूम बकरी पटरू की खा गेलै। भेलौ आ की देखलही यऽ? हमरा तऽ सब चीज भए गेल छै अखन, या ने तू की भेलै की नहि भेलै से ने की बजै छी। हमरा भूत प्रेत लागि गेलै की केन गेलै बुढ़बा? बैठ बैठ ने कहै छियौ। कह न गो। बैठ। जो काम कर दे, जो काम तू नहीं करा दै छी। हमरा ब्लड प्रेशर हाई भए गेल छौ। तऽ चल दबाई कर दे चल। दबाई के बात नहि छै, पूछ ने की कहबो। तो कथी आग कहै छौ? लागि गेलै शरीर में, खून दौड़ै छै खून। नून दबाओ, नून पानि। नून। नींबू पानि। जकरा खातिर चोरि केलू से कहलक चोरा। नींबू पानि दबाओ। चोरा, हाँ बट फंस जेतै। तोरा तऽ हम सनकुर उठा देबो साँझ में, जा न तू। गो। ओकरा छोड़े भला छै। नून माथा चाटबी कनी। बाप रे बाप, अनहेर भए गेलो दुनिया, की कह। बुझि गेलियै, ओकरा हाय भए गेलै ब्लस। हाय नहि भेल छौ, झूठ न कहै। छोड़ ना। झूठ न सुन, की केलको बाबू यही है? के की केलकै से कहि तऽ। नजमन माँ। कहि हमरा ब्लस पटर हाय भए गेलै। नजमन माँ की केलको, तो सुन भी तऽ तोरो हाय से बड़का हाय पलट पसर भए हाँ, जेतौ। ओकरा बात हमरा कोनो वैल्यूए नहि छै, चट समेटा हमही दए दै छियै की। की केलकै है? जी। नमस्कार। नमस्कार। जाहिठिना से ई एपिसोड बंद रहए, ओहिठिना से फेर चालू भए गेल छै। ताहि दुआरे अपने सब शुरूसँ लए कऽ अन्त तक देखबै, तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै, की मतलब छै, पूरा समझमे एतै। ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै, खूब बढ़िआँ तरहसँ देखबै आओर प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ, फुलचोबी के प्यार में धोखा कभी भी दखल नहीं छोड़ब, हम कह देलियै। चल लाइक हमर बनै छै, दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से, फुलचोबी के तरफ से। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।